अरे संझा मैया जुलुम कियो घर साँझ देखाना भूल गयो हे कथी केरा दीप कथी ये सुतबाती कथी केरा तेल जराय दी लडुआ भैया हाँ। कोन रंग के है। हैं? देह में न टच नो टचिंग तऽ कथी कहै बैठू छी कतऽ बैठू कतऽ की बात है आइ हौ छा मर्दाबा ई मौग मेहरा जी का कोन गीत गबै छा हाँ हाँ मग में हाथ रख बुझाई हाँ हाँ। अरे सुन भाई बैठू कहियो। एहि पर। हाँ गई माय गई गई माय गई ला गानी वाला दे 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 गानी वाला तोरा हम तत मार मारबौ ना गई दैया के कते हरा गेलै गई हरा नहीं गेलै है लोकल वाला है बर्तन में गेलै फेर उठा के छानि चाहे छन्नी रखने छी जो निकाल कथी लेबे से क्वार्टर उजरा वाला पीबे कि ललका वाला पीबे हम ललका वाला पियब ललका? हाँ दाना एगो क्वार्टर त 500 रुपया लगता देबे त दे नहीं त जो दाना नहीं ये अकाम रुक रे रुक और हमरा पहिले दाना चुप ना कथी कहै छी एकटा बात कर के छलियै थाम है हम नहीं जेबै यहाँ से हमरा कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं है से हे भगवान हाँ। हम कथी अहाँके लूटी छी नहीं कथी कहै छी अही कहू नहीं एहि लऽ कहऽ वाला बात नहीं सुन लेते कहू नहीं कान बंद कर रहा हाँ कह कैला से चहका देब चलू ना कात में कात में नहीं जायब हम दोकान दौरी छोड़ के हम नहीं लबरी फुसियाही में रहै छी चलि आबि फेर चट्टे कथी कहू ना आ नहीं अही कह हम नहीं जेबै जो हमरा लाज लगैया हम नहीं जेबै करही बा कहाँ के तोरे फायदा वाला बात पर्सनल बात फायदा है ताकत रह दोकान रह चल कथी कहै छी कहू हाँ कहू ना हाँ यही के फायदा वाला बात बजै छी हाँ तऽ कहू ना की कहै छी तऽ सुन हमरा टोल के जे जनी सब है ने हाँ। लेडीज सब हाँ। से तऽ यहाँ दोकान पर नहीं आयत हाँ से तऽ लेडीज केना औतै हाँ तऽ जे हम दारू लऽ जाइ छलियै एगो एगो बोतल दूगो बोतल तऽ ईसब काम नहीं चलऽ वाला है अच्छा हाँ हमरा टोला पका जते मौगी ने से सब दारू पिए तऽ कथी कहलियै हाँ यहाँ अपना दोकान पे एकोटा मर्द के नहीं टपऽ दू कैला सब जनी के लऽ कहाँ अयबै हाँ हम सब जनी के लऽ के आयब हाई लऽ सही बात कहलियै आ देखियौ जनी सब अहाँके उधारियो नहीं राखत हाँ उधारी रखते तऽ हम ओकरा सैया के कहि देबै हाँ तऽ ओहि दुआरे हाँ तऽ सुनू ने अहाँ जाउ जमे जनी के लऽ कऽ यहाँ आउ हाँ। अहाँ हमर वोलेंटियर बनू हम अहाँके जम्मे दारू अहाँ दिस सेल करै छी आ एको गो माछवला के देखलियै तऽ माछ उखाड़ि लेबै हम भगाए देबै हे हाँ मगर कहै छी हे ओते फायदा होती अहाँके हाँ। तऽ हमरो देब कनी कनी मनी कथी अहाँके एगो क्वार्टर दऽ देब आ ई सरधुआ सब लगैया हमरा 3-3 लाख रुपया कर्जा लागल है कोई नहीं देबऽ वाला है क्वार्टर के बात नहीं करै छी एके बात करै छी अच्छा ठीक है यहाँ जाउ हम एकरा भगाबै छी होत जाइ छी हम। निकलू निकलू कतऽ चलि गेलै मन करे लैये के भागि जेतै अरे गे माय गे आउ बाहो आउ बाहो चला चोरवा कहीं के मोछ हौ ना हाँ। तऽ चुपे चापे निकल जो ला दिन से नो एंट्री मोछ वाला के नो एंट्री ने मोछिया के एंट्री जो निकल काल्हि से दाढ़ी छिला के चोर भऽ गेलै रे चोर भऽ गेलै केहन कहू चोरवा घर आनि कहीं के दारू चोरबै छल याद एके बार जे बोर्ड लगा देबी मर्द लोगों का यहाँ उपस्थित होना मना है हाँ हाँ सुन न कहा ना चल लडुआ दुकान पर चल हाँ सारे फुल क्वार्टर मारै छी हाँ तब घूमै छी हे तार के पी के रात में तो कतऽ जेबी घूमै ला रे पीला के बाद जे घूमी ना हाँ। तो ओहि के मजा कुछ औरे रहिए ई बात है तऽ ठीक है चल तू हमरा भरोसा कर ना जे हमरा जो पार्टनर बनले ना हाँ। तो देखी कते एंजॉय तोरा कराबै छियौ चल ना तऽ देखै छियै कब अयतई हमर ग्राहक कब अयतई हमर ग्राहक आ, सुतल सु- ए लड़ो भैया है है के छै है लावा एगो क्वार्टर दो है मोछ वाला के नो एंट्री दाढ़ी मोछ लागल हौ निकल हां कथी मोछ वाला तोरो ने हम तू निकला तो दस अरे काट के गारि देब नहीं है मोछ ते दुआरे चार सब दिन के ग्राहक छियो रेगुलर अरे ग्राहक हट त भाई जो सुन न पहिले रेगुलर ग्राहक छियो हाँ। आइ अचानक मना केला कर छोड़ रेगुलर ग्राहक छै ताहि दुआरे बोली तोरा सीख चाही पहिले कथी? देख छी मरते मरते हम ढला सी सोइ लेब जो निकल एगो दारू के दुकान करने छा रुआब एते रौआ कथी भेलौ रा ओकरा मोछ है हमरा नहीं मोछ तऽ जा। अरे ए बन गठवा पाकल परवर कहीं के चुप्पे चापे चलि जो तोरा दुनू के नो ई कोन बात भेल मरद के एंट्री हमरा दुकान में बंद तू बंद तो मुगी के दारू पिए हाँ ए मर तो किना कैला हमने बेचबे जो दुकान बंद कर दो कैला दुकान बंद करिए रा रे ई अपना बाप के जमीन में कर जगह तोरा बाप के दुकान में करे छियै से निकल बेसी बेसी अगर चर्बी चढ़ि गेलै तो बुझले। कैला यार हाथ पैर तोरा इतनी टटा हाथ हो मुर्गा चक्कर तो हमरा पैसा दै छी चुपचाप ढोला। नहीं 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 भाई भाई है कोना मिसे तू भाई नहीं, हम नहीं बेचै छी तोरा हाथ जो निकल, केकरो हाथ नहीं बेचबो। ए कहिया गई गोन ही वाला कह के गुदगुदी लगबै। पैसा है ना तो दारू कोनो कमी ना है। हाँ तो बढ़िया पीला गोर लगै छियो, हमरा दुकान में मरद के नो एलाओ। चल चल पीऊ चल। माछ वाला सारा धुआ रे दू दिना की पिया देलियो, कहे बलू हम एकर ओरिजिनल ग्राहक छियै, मार मुँह धऽ के एहने ओरिजिनल पर चलते तऽ हमर 3 लाख रुपया बुड़ल है। देखी नगद नारायण ढौआ लेंगे यार, बिजनेस में बढ़ाएंगे। बैसल बैसल कुछो नहि फुराइ छै ने। आइ चलू ने कतऽ हम कहने छलियै। ए हँ हँ, दारू भट्ठी में हम कथी कहलियै लडुआ के सब मरद के खाली कऽ दिए लागी, नहीं आबऽ दिए दुकान में, आब सब जनियो रहतै। कतल के खाली? हँ। कोई देख लेतै तब? कोई देख लेतै तब? नहीं देखतै, आ देखतै तऽ कथी भऽ गेलै? कथी कहब, बाहर भीतर गेल छलियै या हे बहुते दूर भऽ गेलै। चल, यहाँ के भैया घरे हब की नहीं? चल तऽ चल चल। कोई देखे ले तऽ कथी भऽ गेलै? चलू ने खाली। गई दैया ग, कतौ नहि देखै छियै ई करियाही के। जखने देखबै आब काल्हि खुमा तऽ थोड़ि देब। कहि गेल हमरा जे एको गो मरद के दोकान में एंट्री कर दू, हम जनी के लऽ कऽ अबै छी। बंद करऽ के समय भऽ गेलै दोकान के, आ बेट खाउ की के चलमर घर में बैठल है। या पहिले आबे आ नहीं आबो तब हम देखबै छियै 20,000 के सामान ओकरा साँच धरी तऽ फेर हमर नाम ने या। कते हल्ला याद करै केलियै? छियै। क्या केलियै? हँ, यहाँ तऽ बड़ी जोर जोर हल्ला करै छियै। गहगना के बेटी सेहो खाइ है, पीबै है। चुपू ने। अच्छा ले, हम ककरो यहाँ ने तऽ बाजबै। पैसा से मतलब हो ने। आँखि बैठे या हम ककरो ने कोनो बात कर। रुकू, जाके हबर हबर लगा दै छी, कोना में जाके बैठ के यहाँ पी। कोना छी वही पर कोई ना के देखो केकरा है बेटा सा के मोह माया नहीं है। तते गरिएबे तते गरिएबे, हार हार रहते बस गिर के खसि पड़ती। जल्दी धरू ना। लका चाउ। नहीं तो यारो कोई आवाज दे। यारो लेब तऽ सिट्टी मारब, सिट्टी पर हम बुझि जेबै। बिजनेस आब लगलै सबके, बहु बेटी आब एतऽ पीवला, मर्दबा सब जेतै बहरा पीवला। फिर रे बड़ भारी बात रहो सार, आई लडुआ पैसो से निकल के दारू कहता। हमहूँ तऽ उहे सोचै छी सार, आन दिन उधारियो दऽ दै छलै, आइ पैसो देली तऽ नहि दे। कते घमंड ओकरा भऽ गेली, कथी के पते नहीं चली हमरा तऽ। तऽ की जाने गेलियै। ए मूड खराब कर देलको सार, आब कतऽ जे पिए कहता। आ ओहो भेटबो करतौ दूरस भेटी। ए कथी के बात चले है? रो आइ बहुते मन छल दारू पिए के, लडुआ लग गेली आ पैसा दै छल तैयो नहीं दारू देलक हमरा सबके। लडुआ? हाँ। एक नंबर गुंडा के सरदार है वो। एगो मौगी एके चैला के, हाँ, ओकरा जर चुसमुसिया बतियाई, कथी बतियाई कथी नहीं था ने हमरा चले। कोन मौगी? ओ एके चैला के कारी लेहर है के। तो तेरी कहाँ के कुछो रो, ओइसे हम मतलब नहीं। एकटा बात सुनो ना। हाँ। उ कहै ओहि दिन कथी? हाँ। जे एकोटा मोछ वाला के दारू नहीं देबै, निमोछिया सबके देबै। तरे सार, हमरो नहि मोछ तऽ हमरो उ कहाँ बात देबै? हमरो सब कहलकै ये। तऽ एकटा बात कहत। हाँ। ओ निमोछिया तऽ मौगी सब है, मोछ वाला तऽ अपना सब भेलै, तऽ उ मौगी सबके तऽ नहीं देली हौ। फिर हाँ। डाउट तऽ हमरो जाय रहो। हमरा बुझाइया ओनाहिते दालि में किछु काला है, ओकरा जाके देख। आय। चल तऽ देखै छी बुझले, आ ई बात यदि सत्य निकलि गेलै हाँ। तऽ लडुआ के दोकान तऽ टूटबे करतै। चल ना, मार के पेड़ा उठा। मारते मारते बिछान कर देब सोचे। हाँ, तऽ ठीक है। सार चल, चल। होइया। दरोगा जी चोरी हो गई हो। हे कोनो सामान घटतो तऽ कही है दरोगा जी। लडुआ भैया। है माछ वाला यार, माछ वाला यार। चुप, बात बुझला हाय ना मछोला आट मछोला आट। कथी भेलै? नहीं, नहीं, हमरा सबके मालूम भऽ गेलै कि मोछ वाला आउट है से। हाँ गुड। सुन ना। हाँ। इस साइड में एगो निमोछिया है। कता कता है? ओहि कात में है। तऽ बजाबऽ ने ओकरा, बजाबऽ ने। बजियौ? हाँ बजाबऽ। आए तो सब शांत भऽ कऽ खो, आ बाद में हमरा सब मंगिए। हाँ कर चाहिए साला हे ये के आउ ना। अच्छा के भीतरी? अरे चल तोरे। कोई नहीं है। ए, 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 तू हे अनसा की ए गे तू सब दारू पी छी? ताहि दुआरे उ सार कहै छलो निमोछिया के मात्र दै छियै। हम बुझि गेलियौ साइड। हे बाहर निकल त, बाहर निकल। देख, वाह तल मलाई छी गे, ई के है? हे मुड़ मुँह उघाड़ू त। उघाड़। हे के छी? आरो बही के कर किया भौजी आज ही सरदार रहे सबके ए छोड़ ना। गुदगुदी लगे है छोड़ तू दारू पी छी गे हाय नहीं तल मरा छी केला अहाँके तू लाश रह नहीं भेल अहाँके पिलुआ हैया कथी यहाँ पिए भी छी सब बजै छी हम पियाबै छी अहाँ से हम काल्हि बतियाबै ए, घर जो के घर जो तू घर जो घर हे हमर ढौआ घर जो तू ये हमर ढौआ ढौआ हम छुप देबो ना ए घर जाओ ना ढौआ तो पिलको नि मछिया हाँ। पैसा दे तो मोछ वाला टेंशन नहीं ला आ अहाँ से हम काल्हि बतियाब त तो पहिले कहिते ना पहिले कहि दे मार साल मार साल के मार साल तो पूरा गांव के लड़की के महिला से बिगाड़ी से सार लड़की महिला दारू पी है मनसा कहने छलैया जे बालू सब गोरा पीबै है हम कहलको दैला सब मनसा जे कहलको तो तू दऽ देली हैं? तू दऽ देली तू। बाबो दऽ देली तू। भाई गए रे हाथ रे बजार की रे अथी बा कहलको दे दे। बाबा रे गाड़ी वाला रे रे मर जा रे तू का कर रे रे बोल रे रे बारे घर लगे रे रे या बाबा तू तो कर आई किसी करबे ना नहीं कर मंगमेरा रे दाई बा बाबा लेबे नहीं लेबे नहीं ले ए हम ले हे हजार भाई गए दू हजार गए पूरे दारू दिल कई गए ये अपना बहू बेटी करे सब डालो है यार ये अपना खानदान करे सब डालो दारू दान एक बेर एक बेर कथी मुस्ती ले बुझले ना सार काटी काटी देबै भरि दिन बिपटी नहीं ओढ़ने आई है सब करैत रहै सार मंगमेरा मंगमेरा वाला चाल तोरे निकलो गोर लगे छियो गोर लगे छियो ए, अखनी तो जो अपना बहन के सबक सिखा हां अपना बहन के सबक सिखा छौ आ मेयर है ना उ मनसा करी किया के ओकरा ने छोड़बी हम पंचायत बैठब ओकरा एके चैला के दे मौसी कते फेरल से कह ना कही चल अपना चल चल ओकरा से हम आज दिन से दुकान से गेले ना बेट खाओ के बेटी के नहीं छोड़बे ए आज दिन से दुकान छोड़बे नहीं छोड़बी छोड़ दे कान पकड़ छोड़ दे हां फेर मौगी सबके दारू पिए बा नहीं नहीं कहियो पीबै गलती से देख लेलिए तब बुझला तो ना मोचिया के दारू लोटे लाउड आ निमोचिया के लाउड ओइ दिन अरे हौ, देख ले भऽ गेल ओइ दिन जे चुसमुसिया बतियाइत रही दुनू कात में जाकऽ या मारबो गाल के जड़ में अखन बस पंचायत में काल भेटिया हाँ जो ना पंचायत में क्या करना उछले तो तोरा बहिन के तोरा कभी एकरे बहिन पीबई वही सर काट देख देबो। सल्टिया ले हमर 20,000 के सामान नुकसान भेल रह के पेन देबो चल गाय दैया गाय दैया या बधाई वो की पंचायत बैठे तो पंचायत तो हम बैठेबै हम कभी एकरा बेटी रोटी काका खो एकर बहू पियै हौ एकर बहिन पियै हौ पूरे गांव में डंका पिटबो कोनो मछमुंडा नहीं पसीन कर दो बहिन करे कोई फुटा रे गानी वाला ओहो बाबू बाबू एते दारू के हम आब की करबै ओहो चार गोरा समाज के बजा के देखेबी फोटो खींच के पुलिस ने लऽ जेबै।